टोली टॉकमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत अछि। नमस्कार, हम सामने आइ हमसब बातचीत करब जे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के उपकुलपति डॉक्टर अंकुश झासँ आ जेना ओहिठामके अखन की अवस्था छै आ प्रादेशिक अस्पताल जे एखन मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके माथातमे चलि आयल छै, तऽ एहि जे एखन स्वास्थ्य क्षेत्रके लऽ कऽ हमसब आइ हुनका बजेने छियनि अतिथिके रूपमे। पहिले हुनका स्वागत करब, तब विस्तृत बातचीत करब। अपनेके स्वागत छै डॉक्टर साहब। केहन एखन भऽ रहल छै मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके कामकाज? काज नीक भऽ छै। मधेश स्वास्थ्य विज्ञानके पहिले देखिए, हम न बता दै छी। तऽ प्रस्तावनामे तीन टा पार्ट लिखल छै। एगो समसुलभ स्वास्थ्य सेवा, गुणस्तरीय स्वास्थ्य शिक्षा आ स्वास्थ्य अनुसन्धान। र एकर तीनू पार्ट पर काज भऽ रहल छै। जेना अपनेके नियुक्ति भेला 2 महीना बुझा 2.25 महीना भऽ चुकल, की एकटा मनमे अवधारणा बताउ अपने जे छै से उपकुलपति जखन से अपने नियुक्त भेलै तऽ की अवधारणा रहै अपनेके मनमे? जे देने छै एम्स ताहि बदलते ही पे अगाडि काज करऽके छलै। तऽ तीनू पक्ष जनता से प्रत्यक्ष सरोकार राखऽवला चीज एखनो स्वास्थ्य सेवा छै। गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा सब सुलभ होयत तऽ प्राथमिकता तऽ हमेशा से रहतै कि अस्पतालसँ केना कऽ कऽ जनताके स्वास्थ्य सेवा, नीक स्वास्थ्य सेवा मिलै, सुलभ स्वास्थ्य सेवा मिलै। आ साथमे दूगो आरो पक्ष छै। एगो स्वास्थ्य शिक्षाके, तऽ ओहो पर कार्य करि रहल छै। आ स्वास्थ्य अनुसन्धान, अपना सबके क्षेत्रमे, ई प्रदेशमे स्वास्थ्य अनुसन्धान पर विशेष ध्यान नहि देल गेल छै एखन तक। तऽ ओहो पर केना काम करी अगाडि बढ़ी, स्वास्थ्य अनुसन्धानसँ लागल छी। तीनूटा पार्टके चीजमे आगल छी आ इहे तीन टा पार्टके सोचने छी, लेकिन प्राथमिकता अगर कहबै तऽ स्वास्थ्य सेवा छै। जेना एखन अपनेके 2 महीना भेलै, 2 महीनामे जेना ओहिठाम की केहन जे चुनौती सब अथवा 2 महीनामे जे अपने एकटा अटूट लऽ के आयल हेबै जे ई चीज करबाक छै, तऽ सबसँ फोकस कोन चीज करऽके एखन अपनेके जरूरी अछि बुझा रहल छै स्वास्थ्य क्षेत्रमे? आ की केहन चुनौती सब बुझा रहल ओहिठाम? आओर 2 महीनासँ हल्का बेसी गेलै आ तथापि ओहिसँ पहिले हम कार्यवाहक छली हँ आ ओहिसँ किछु दिन पहिले हम शिक्षा शिक्षाके काम देखते छै। आओर सबसे बेसी हम अपनेके तखन आंसर देलियै कि सबसे बेसी जरूरत हमरा स्वास्थ्य सेवाके सुधारके फील होइ छै, कियाकि जनतासँ प्रत्यक्ष सरोकार राखऽवला चीज स्वास्थ्य सेवा छै। सबसे बेसी एखन छै कि केना कऽ कऽ एतऽके जे सर्विसेज चलि रहल छै अस्पतालके, तकरा केना सुदृढ़ कयल जाय, आरो केना बेटर कयल जाय आ केना सर्विसेज थपल जाय, ताकि एतऽसँ लोकके बाध्यतावश कमसँ कम जाय नहि पड़ै जनकपुरसँ अस्पताल। तऽ अखन त्यो छोट इएह छै। तऽ कहबै कि काम आरो भी छै, आरो भी चीज मिलल छै, लेकिन सबसे प्रथम प्राथमिकता छै। जेना कोरोना कालमे ई अस्पताल जे छलै से स्थापित भेल छलै, ओहि टाइममे जे कोरोनाके पेशेंट सब रहै से ओहिठाम जाकऽ रहल छलै। विभिन्न प्रकारके आधुनिक मशीन सब जे छै ओहिठाम चलान कयल गेल छै, लेकिन जे अखन तक जे सुचारूमे आबऽके चाही, अस्पताल पूर्ण रूपसँ नहि आयल छै। आ बरु एक प्रादेशिक अस्पतालमे देखै छी जे गैदरिंग बहुत छै, पर पेशेंटके पैसा रहऽके ठाम नहि रहै छै। बरु नीचा ऊपर कऽ कऽ कहुनाके बेड पर अथवा नीचामे रहि कऽ कहुना एडजस्ट करै छै। लेकिन ओ अस्पताल एते सेवा सुविधाके बावजूद भी अखन तक कोनो देखियौ सञ्चालन नहि अयबाक कारण की छै? ई मणिपालके भवनके अपने बात कर रहल छी जे मणिपालवला भवनके सरकार संक्रामक रोग एहन यूज कऽ कऽ लेने छलै। अखनके स्थिति देखबै तऽ संक्रामक रोगके टाइम भी खतम भऽ गेलै, संक्रामक टीम छै। अखन तऽ हमसब यूज कर रहल छी, लेकिन ई अपन भवन नहि भेलाके कारण पूर्ण रूपेण यूज नहि कऽ सकै छी। ओहिमे अस्पताल पहिले बनलै खाली कोविडके लागि। हमसब ओकरा विशिष्ट अस्पतालके रूपमे डेवलप करैके प्रयास भी केली, लेकिन किछु लीगल प्रावधान सब बनी अपन जगहमे के जगह छै आ ई लीज लेने छै मणिपालके ग्रुप। मणिपालके ग्रुपके भी फेर ई ओनरशिप ट्रांसफर हो गेल बतास ग्रुपमे छै। तऽ एकरा हमसब पूर्ण रूपसँ यूज नहि कर पाबि छी अपन ओनरशिप नहि भेलाके कारण। ताहि कारणसँ ओहि अस्पतालके जे रूपसँ डेवलप करऽके छलै, एखन ओ वेट नहि कर सकै छी। हमसब बार बार सरकारसँ आग्रह कयने छी कि एकरा अधिग्रहण कऽ कऽ हमरा सबके दऽ दी या कोनो रूपसँ हमरा सबके उपलब्ध करा दी, पूर्ण रूपेण उपलब्ध करा दी, ताकि एहिमे कोनो भी कानूनी बाधा अड़चन नहि रहै एकरा चलबऽमे। अखन चला रहल छी, लेकिन कन्ति कम लगातार चलबऽ पड़ि रहल छै। लाइन जेना ओहिमे बेड सब जे छलै, जे मशीन सब छै, से जे छै से दोसर हॉस्पिटलमे जे सरा रहल छै कि केना कति ठार छै? बनना नहि छै। कते बात छलै जे कोविड हॉस्पिटल स्पेसिफिकली बनल छलैए, एच डी यू के कहल छलै, हाई डिपेंडेंसी। ओहिमे से अखन हमसब 20 बेडके 55 बेडके संरचना आयल छलै, तकर 20 बेडके हमसब आई सी यू ओतऽ अखन चला रहल छी। अखन अस्पतालसँ सबसे जे ओवरफ्लो आई सी यू होइ छै से ओतऽ जाकऽ इलाज कर रहल छी, कुछ आर बेड्स लगेने छी, कुछ क्लासेजो चला रहल छी। काफ़ी उपकरणके जे ओतऽ यूज तकरा हमसब अस्पतालेमे आबि कऽ अस्पतालमे भी जगहके संरचनाके एक्सपैंड करऽके जरूरी छै। जे ई अस्पताल जे जतेक बनल छलै ओहिमे नया संरचना आरो थपाय एकर प्रयासरत छी। जतेक प्रयास जतेक एखन जे संरचना छै ओहीमे ई सब इक्विपमेंट्सके आरो यूज करि रहल छै। ताहि अस्पतालके ओ इक्विपमेंट से नहि रहल छै यूज। जेना कोरोनाके टाइममे कतेक संक्रमण संक्रमितके इलाज भेल हेतै डॉक्टर? एग्जैक्ट डेटा तऽ अपनेके नहि सकब, लेकिन जाहि टाइमपर कोरोना छलै अस्पताल अस्पताल ई बनलै ओहिसँ पहिले प्रादेशिक अस्पतालके भीतर नर्सिंग कॉलेजमे कोरोनाके बनायल गेल छलै है स्पेस। बादमे जब ई बनलै तऽ ओतऽके सारा संरचना लगा कऽ हमसब मणिपालके भवनमे केलियै। ताहि टाइमपर जतेक बेड छलै हमसब हमरा बुझाइ छै मोर देन 50% बेड्स हमेशा यूजमे छेते छलै। एग्जैक्ट डेटा हमरा देखते कहाँ पर। जेना एहिठाम अखन जेना महिपालमे अखन जे छै से अपनेके ओहिठाम बीमारी सब जा रहल छै चेकअपके लेल? जी, इनका सब एना केने छै ओतऽ अखन सिर्फ आई सी यू के एक्सटेंशन चला रहल छै। तऽ जतेक अखन अपने देखबै अस्पतालमे सबसँ बेसी जरूरत इंटेंसिव केयर बेड्सके सघन उपचार कक्षके जरूरत छै आई सी यू के। तऽ ओहि जगहसँ जतेक कोइ रेडी रहै छथिन जाय लागी तऽ सेम रेटमे सब चीज हमसब चला रहल छी। ओतऽ वही सरकारी दरमे छै। तऽ जे अखन जमा 10 बेड 12 बेडके आई सी यू चलि रहल छै अस्पतालमे, एच डी चलै छै, तऽ ओतऽसँ जे जतेक ओवरफ्लो भेल पेशेंट जतेक से नहि पीड़ रहल छै तऽ हुनका सबके हमसब मणिपाल। जेन डॉक्टर साहब एतेक कहल जाय तऽ कतहु ने कतहु तऽ ई जनताके एहिमे सेहो अनुदान छै, किएक तऽ टैक्स तिरै छै सरकार लग जाइ छै, तकर बाद मात्रै सरकार जे छै से कोनो सुख सुविधा जे छै से जनताके देल जाइ छै। एकटा अपने पदाधिकारी व्यक्ति छी, अपने ठाम बेसी जे उपकुलपति छी, आ ताहि प्रकार जेना जे ओतेक लगानी ओतेक बजेटमे आखिर ओहिठाम तऽ पैसा खर्च भेल छै। जाहि प्रकार अगर अखन यदि जे ओहिठाम विशेष ज्यादा सुचारू अगर नहि होइ तऽ बहुत चीज एहन छै जे काल्हिके डेटमे मशीनेसँ हो सकै जे बिगड़ि सकैए, अथवा ओहिठाम जे छै से जेना कर्मचारी सब कर्मचारी सबके जे छै से अपने सब एकटा वैकेंसी निकालने रहियै तऽ केना कर्मचारी अखन छै कि नहि छै, कतेक मात्रामे छै? कर्मचारी तऽ न्यून मात्रामे छै, जते ओते बेड चलबऽ लागि छै ओतेक मात्र रखने छी हमसब। आई सी यू पे चलबऽ लागि ओतेक कर्मचारी रखने छी। बाकी हॉस्पिटलके पार्टके हमसब शिक्षण अहाँके हम तखन बतैली कि मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे स्वास्थ्य सेवाके साथ शिक्षा भी चाही। शिक्षण स्थलके लागि जे जरूरत छलै तऽ ओते एखन क्लासेजो चलि रहल छै। ओतऽ एक्स्ट्रा कर्मचारी छै, जतेक बेड छै उहे बेडके संचालन पर जतेक कर्मचारी छै ओते बात छै। शुरूके पोषणके बहुते कर्मचारी सब ओहिमे से विदा भऽ चुकल छथिन। आ इएह अखन प्रादेशिक अस्पतालके कर्मचारी सहित ओतऽ भी छै एखन छै। जेना M B B S class चलेबाक बात छलै, ओ जे छै से अखन तक जे छै से ओ सुचारूमे नहि आयल छै, केना छै, कतऽ तक ओकर कार्य भेलै? हाँ, ताहिके पहिले कथी चलि रहल छै से बता दै छी कि करीब करीब 3 साढ़े 3 बरस पहिले 77 फागुनमे मध्य स्वास्थ्य संघके स्थापना भेलै, पदाधिकारी नियुक्ति भेलै। तऽ 70 फागुनसँ एखन ई 3 साढ़े 3 वर्ष करीब भए छै, 3.25 वर्ष। एहिमे हमसब शुरुएमे शुरूके 3 महीनामे ही 4टा स्नातकके कार्यक्रम B S C nursing, bachelor in public health, bachelor of medical lab technology आ बी एन नर्सिंग, तऽ 4टा कार्यक्रम शुरू केलियै। एकर चौथा बैच आबि चुकल छै। ई शुरुआत केलियै ओतऽसँ। ओहिके बाद ई 2 बरिस विगत 2 बरिससँ आफ्टर 2 बरिस शुरू केलियै तऽ ओहिमे एम डी के प्रोग्राम जे शुरू केलियै। स्त्री रोग आ बाल रोगमे 2 बरिससँ एम डी के प्रोग्राम चलि छै। लास्ट ईयर ई बढ़ि कऽ आब हमसब 2 से 4टा डिपार्टमेंट शुरू केने छी, मेडिसिन आ सर्जरी। तऽ फर्स्ट बैचमे 3टा विद्यार्थीके मिलल छलै हँ हमरा सबके कोटा, एहिमे 7टा विद्यार्थी आरो के मिलल छै कोटा। आब एम बी बी एस के भी बात छलैए, सरकारके ही नीति अनुरूप जतऽ जतऽ 100 बेडके अस्पताल छै ओतऽ नर्सिंग कॉलेज चलायल जाय, जतऽ 300 बेडके अस्पताल छै ओतऽ एम बी बी एस के अवधारणा के बात केली। तऽ एम बी बी एस के अवधारणाके एगो क्वेश्चन छै एम बी बी एस के 300 बेडके अस्पताल से सब ऑलरेडी चला रहल छी। सङ्ग सङ्गे एकर बेसिक साइंस आधारभूत साइंस भी जरूरी पड़ै छै। ओकरो वैकेंसी के छलियै, किछु टीचर्स हमसब लऽ चुकल छी। ओ टीचर्स एनाहितो भी हमरा बाकीके बैचलर प्रोसेसके लागि पढ़ाना भी चाही। साथमे अब एम बी एस के क्लासेसके लागि एकर शनि रवि तक अपन सब लास्ट सिर्फ प्रेजेंट भऽ के हमरा सबके टाइम छै तऽ भरि रहल छी। एकर बाकी चीज पूर्वाधार पूरा तैयारी कर रहल छी। आ तैयारी केलाके बाद भी संभवतः साउनके फर्स्ट वीक तकमे एकर इंस्पेक्शनके डेट छै। तऽ इंस्पेक्शन हेतै तऽ ओहिके आदेश इवेलुएट करथिन कि आब अखन सब चीज गेल छै कि नहि गेल छै निर्देशके प्रयासरत छी। एकर रिजल्ट अखन जे काज करि रहल छै एकर रिजल्ट किछु दिनके बाद देखाइ देत केना हेतै। टुडे टॉकमे बेर हो चुकल छै छोट विश्रामके, विश्राम बाद पुनः उपस्थित होइ छी। विश्राम बाद अपने फेर सब स्वागत छै टुडे टॉकमे। जेना डॉक्टर साहब अखन प्रादेशिक अस्पतालमे जेना नीक होबाक चाही, जाहि प्रकार जे एकटा जाहि तरीकासँ ओकर जे धीरे धीरे सर सफाइ अथवा हरेक किछु जे छै से देख रहल छै जे सुधार भेल छै, लेकिन ओहिठाम जे कर्मचारीके आवश्यकता छै, जे जतबी पहिने छलै कर्मचारी ओतबे अखने छै, लेकिन आदमीके संख्या बढ़ि चुकल छै। 100 बेडके शायद 100 अखन मात्र कि 200 बेडके 100 बेड सरकारी विकास समिति सब सब अखन 350 बेड 350 बेड अखन मतलब चलि रहल छै, लेकिन ओहिठाम कर्मचारीके जे छै से अभावके कारण बहुत ज्यादा व्यक्ति सब छै। जेना कहियो कालके डॉक्टरे मारि खा लै छै कि चक्करमे जखन डॉक्टर रहै छै अपनेके मतलब ड्यूटीके समयमे रहते नहि रहलाके बादमे तऽ स्वाभाविक से अपन ड्यूटी खतम भेलाके बाद जेतै, लेकिन एहि कारणसँ जे छै से कतहु ने कतहु जाकऽ जे छै से हॉस्पिटलके नेगेटिव जे छै से बात आबि रहल छै। तऽ ओहिठाम कर्मचारी अथवा नर्स होइ अथवा डॉक्टर किया नहि थपल जाइ छै? ई अपने अखन देखबै तऽ हमसब वैकेंसी निकालने छलियै हँ। वैकेंसीके काम अखन चलि रहल छै। किछु लिखित परीक्षा भेलै या किछु वार्ता भेलै हँ, वार्ता किछु रिजल्टो आबि चुकल छै, निरन्तर प्रक्रिया छै। अब कुछ लिखल प्रावधान छलै हँ कि उत्कुलकुलति नियुक्ति नहि भेलाके कारण ई कुछ चीज सब रुकल छलै हँ। नियुक्ति भेलाके प्रक्रिया शुरू कऽ देने छलै, काफी दिन बीचमे बीतल छलै, तऽ कुछ समय तक ताकि कोइ छूटल छथिन तऽ फेर भरि सकै। आ ई विगत 1 महीनासँ कंटिन्यूअस अपनेके वैकेंसीके प्रक्रिया अगाडि बढ़ि रहल छै। कुछ ऑलरेडी पदपूर्ति भऽ चुकल छै आ कंटिन्यूअस बाकीके पदपूर्ति हेतै। तऽ कर्मचारी तऽ थपबै, कर्मचारी थपऽके एगो फेर सीमा छै अपने जे कही। दोसर चीज जे कर्मचारीके अभावमे या दिक्कतमे जे जनता आक्रोशित होइ छै तऽ फेर आग्रह की करबै कि आक्रोशके एहि रूपसँ नहि प्रस्तुत कयल जाय, एकर कानूनी उपचार खोजल जाय। ककरो भी केकरो ई आक्रोशके एहि रूपसँ प्रस्तुत मतलब के जे चार्ज करै छथिन हुनको सबके मनोबल रहतै, ई रहतै। आ समस्या हेतै, रीजन छी, समस्याके समाधान हमसब लए रहल छी, समस्याके समाधान हेतै, एकर खाली तरीका। तऽ जेना डॉक्टर साहब कहै छै सेटिंग बराबर अपने सुनैत हेबै जे विभिन्न न्यूज सबमे अथवा आम पब्लिक आदमी आइ काल्हि तऽ जे छै से अपनेके सब गोटा डिजिटल दुनिया फेसबुकसँ हरेक किछु अपडेट कऽ दै छै। तऽ ओहि प्रकार जेना अपनेके गुनासो अबैत रहै छै, विभिन्न बेर हमसब रिपोर्टिंग क्रममे ओहिठाम पबै छै। जेना ओहिठाम डॉक्टर सब ओहिठाम जे देखबाक चाही, जे बिरामीके चेकअप करबाक चाही, तऽ ओहि अनुसारसँ ओहिठाम नहि करै छै। हुनका सबके कोनो ने कोनो थ्रू जाके क्लिनिक तक पुगबै छथिन, फेर ओहिठाम जाके हुनका सबके बढ़िआँ उपचार करै छथिन। ई सब गुनासो अबै छै। आदमी ओहिठाम डॉक्टरके सबके राखल गेल रहै छै क्लिनिकके लेल, से कहल जाइ छै अपना सबके मनके भाषामे दलाल अथवा तेना कऽ कऽ एजेंट एकटाके राखल गेल रहै छै। तऽ की छै केना कऽ सर की व्यक्ति ई सब केना कऽ कंट्रोल करबै? जेना दिनों दिन आखिर अबै तऽ छै, न्यूज तऽ आबि रहल छै, जे बिना सत्य तथ्यके तऽ बात नहि आबि सकैए। जरूर न्यूज आबि रहल छै, पर लगातार लागल छी। सबसे पहिले प्रथम काम तऽ हमरा की करै छै कि हमर सबके सुविधा, हमर सबके जे सर्विसेज छै तकरा सुदृढ़ करऽके छै। सुदृढ़ जहाँ हेतै तऽ एनाहिते ही जो बाहरके आदमीके प्रभाव छै ओ कम जेतै। तऽ पहिले हम अपन घर बनाबी ताकि तब बाहरके भी हम शुरू करी। हमसब अखन सर्विसेज सब केना हेतै, पैथोलॉजीके लैबके सर्विसेज केना ठीक रहतै, रेडियोलॉजीके सर्विस केना ठीक हेतै, इमरजेंसीमे केना ठीकसँ उपचार भऽ जाय, इमरजेंसीमे आदमी टिक जाय, ओकरा हुनका सबके जे ओतऽ मिलना चाही से केना व्यवस्थित होइ, एहिमे लागल छी, एहि चीज करैत जा रहल छी। एहिके बाद हमसब साथ है आब अपनेके ओपनली रखबै कि कतऽ गुनासो बनल छै, की चीज नहि पुरि रहल छै, सम्बन्धित व्यक्तिके तुरन्त खबर भऽ जाय ताकि हमसब ट्रैक कऽ सकबै। अस्पताल बड़का भचिन 350 बेडके छै तऽ अवश्य कतहु ने कतहु समस्या आबिते रहै छै, लेकिन समस्याके समाधान करऽ लागि हमसब विभिन्न अस्पतालके डायरेक्टर छथिन, प्रशासनिक चीज देखलाके रजिस्ट्रार छथिन, अलग अलग आदमी सबसँ सब छै। तऽ एहि चीजके की बुझै छी दिक्कत छै, दिक्कतके केना जाय, दिक्कतके से छोड़ि कऽ नहि हेतै। आदमी एहिठाम कोइ बाहरसँ आदमी प्रभाव पड़ै छथिन, आर्थिक प्रभावमे लोक पड़ैत होथिन। एहि चीजके हमसब पहिला चाहै छी कि अपन जे घर छै तकरा सुदृढ़ करै, हमर सर्विसेज निमन हेतै अपने कोइ लोग तऽ सर्विस ठीक बनि मिलतै तऽ लोकके भी बाध्यता बस ओकरा मारि जा सकै। लेकिन हम सर्विस बेटर कऽ लेबै, साथमे हमर सर्विस ठीक रहतै, अपन अस्पताल ठीक रहतै तऽ अपनेसँ लोक ओतै करेथिन। बाँकी सब जे अपने जे सब यूज केलियै सब अपने निरुत्साहित हो जेथिन। ओहिके बाद ओतऽ कानूनो उपचार कऽ दू, एहन कोइ लोक छथिन ठीक नहि उपचार कऽ देबै जो अपन स्टाफके भी समयके अपन टाइटके पोषण कयने छी कि अपने समयमे एतने अते रहऽ पड़तै, जनता सजग भऽ रहल छै, अपनेके काल्हि दिक्कत हैत, इहो चीजके हिसाबमे ओकर हमसब एक्शनमे जा रहल छी धीरे धीरे सबके बात। जेना डॉक्टर साहब एकटा चीजके गुनासो प्रादेशिक अस्पतालके लऽ कऽ मात्र रहै छै, जेना कहल जाय तऽ ओहिठाम कहल जाइ छै जे सोर्सवलाके बढ़िआँ जकाँ फेर इलाज नहि छै, आम पब्लिक जे जाइ छै तऽ ओकरा सबके अहाँके मतलब जिनका नहि चिन्जाम रहै छै ओहि तरीकासँ ओहिठाम हेपनाइ बचनाइ एकटा ई गुनासो। दोसर नम्बर गुनासो जेना छै जे निःशुल्क जकरा अपने सब शायद किछु व्यक्तिके जे गरीब छै जिनका शायद नहि छै हुनका इलाज कराबैके क्षमता, हुनका सबके शायद निःशुल्क किछु फॉर्म भरि कऽ हुनका सबके सहूलियत करै छी, तऽ हुनको सबसँ जे छै से तेहन प्रकारसँ ओसब लाभ नहि लऽ रहल छथिन, अपने तक ई बात शायद नहि जाइत हेतै। तकर बाद अपनेके जे प्रकार एकटा ओहिठामके गुनासो छै अपने सबके, जेना हुनका सबके जे इलाज जे जे वीडियो एक्सरे होइ अथवा हरेक किछु लैबके पैसा जे छै से बड़ो पहिलेसँ बेसिए भऽ चुकल छै, बट ओहि तरीकासँ सुख सुविधा जे छै से नहि पाबि रहल छी। सर एहिमे एकटा चीजके आदमी कंट्रोल कि हरेक किछुमे बेपति छै, तऽ कतहु अपनहुके जाकऽ ओहिमे चुनौती लागि रहल छै कि 2 महीना तऽ अपने सोचने हेबै, देखने हेबै, ई बात अपने तक जाइत हेतै, कतहु बुझा रहल अइ जे या तऽ आदमी सबसँ नहि भऽ रहल छै कि अथवा हॉस्पिटलेमे ई कारण छै जे काज जे आदमी सबके छै ओतऽ नहि भऽ रहल छै, की बुझा रहल अइ अपनेके? देखियौ पहिले तऽ अपने बतायब कि कोनो भी शुल्कके वृद्धि हम भेल छै, ई चीज बहुत बेर बहुत जगह से आप सब सुनि रहल दिया अपनेके माध्यम से बतबऽ चाहै छी, पहिले शुल्क वृद्धि नहि कहै छी, लैबके शुल्क सेम छै जे पहिले छलै, जे प्रादेशिक अस्पताल जे छलै या जे सरकारी आपत छै ते अभी सेम शुल्क छलै, अखन त्यो सेम शुल्क, रेडियोलॉजीके भी सेम शुल्क छै, हमसब बहुत चीजके शुल्के दै छी, बेडके शुल्क नहि छै, कोइ ओ पी डी के शुल्क नहि, न्यूनतम छै 50 रुपैआ अछि ओ पी डी के शुल्क छै। शुल्क खाली लैब आ रेडियोलॉजीके छै, आ ओहो रेडियोलॉजीके आ लैबके शुल्क जे यथावत छै जे पहिले छलै सएह छै। अब अपने कहबै तऽ आई सी यू के सब दै छी, बहुत न्यूनतम चार्ज लऽ रहल छी, आई सी यू के आ ओ टी के बहुत न्यूनतम चार्ज छै, ओहोमे अपने अगर देखल जेतै तऽ मेजोरिटी पेशेंट जे लॉन्ग टर्म जिनका नहि रहै छै तऽ ओकरा सबके छूट भइए रहल छै। आ लोकके आबैमे पहुँचऽमे जिनका सेवाग्राही जे छथिन जिनका छूट चाही, जिनका दिक्कत छै तिनका पहुँचऽमे दिक्कत नहि हुए ताहि लागि डायरेक्टरके साथ डिप्टी डायरेक्टर भी रखने छथिन, ताकि कोइ एक आदमीके कोनो काजमे जाय पड़ल दोसर आदमी हमेशा ओतऽ रहै, इहो पोषण हमसब व्यवस्था कयने छी। प्रत्येक महीना 8 लाख से 10 लाख से बेसीके छूट होइ छै जिनका। अब अपने कहै छी कि हँ किछु लोकके नहि पूरा पाबि रहल छै तऽ ओहोके लागि सब पूरे लेकिन सब जगहपर जतेक कोइ भरना रहै छथिन तऽ बेड फ्रीए छै। आब बाँकी रहलै आई सी यू के तऽ जे भरना रहै छथिन जिनका अगर नहि पुरै छै कतेक बेसिसपर ओतऽसँ जे डॉक्टर छथिन जे देखै छथिन ओ सिफारिश करै छथिन, हुनको छूट होइ छै या शुल्क होइ छै। से ओहिमे जे ओ पी डी पर छथिन तेहने अबै छथिन, हिनको सबके एकर जकरा जरूरत है जरूरत पर तऽ देखऽ पड़ै छै, जरूरत छै कि नहि देखऽ, जरूरत पर छथिन तऽ ओकरा जरूरत रहल छै। एकर आरो एक्सपेक्ट छै सरकारी अस्पताल छै, सरकारके जकरा नहि छै ओकरा ओतऽसँ निराश भऽ कऽ कहियो जाय नहि। जाहि प्रकार अखन हॉस्पिटलमे जेना हरेक चीजके हमरा लागि रहल अइ जे आब ऑपरेशन जेना पथरीके भऽ गेलै, हरेक एपेंडिक्स सब चीजके सम्पूर्ण इलाज भऽ जाइ छै, हृदय रोगी छै ओहि इलाज एहिठाम होइ छै। केहन हालातमे जे छै से ई चीज जनाइ जरूरी छै कि आदमी नहि बुझि रहल छै, किएक तऽ हरेक किसिममे अपने देखित हेबै विभिन्न ठाममे अपन लिखले जे ई हॉस्पिटलमे जे छै से ई चीजके इलाज नहि छै, ई कारणसँ जे छै से आदमीके जे बाहर रेफर कयल गेलै, कि ई सत्य छै कि तऽ आदमीके एकटा मात्र अपन मनमे भ्रम छै जाहिमे इलाज नहि पबै छै, केहन आदमी ढङ्गसँ रेफर करि सकै छै? बतबै छी केना छै कि जेना तऽ अस्पतालमे जब पेशेंट दै छथिन तऽ अपने ओ पी डी से कोइ रेफर देबै छै, ओ पी डी के सबके ओतऽ जे आबै छथिन हुनका ओतऽसँ इलाज भइए रहल छै। हमरा सबके बेडके एखन सब 300 से 350 बेड चला रहल छै, तथापि आई सी यू के 10 बेड छै, एच डी यू 10 बेड छै, तऽ बेसी एखन त्यो जोर छै कि आई सी यू के बेड बाहर महगो छै, भीतरी हमरा सबके स्टाफ है तऽ नेचुरली उपकरण भी निमन छै, अब निमन छै तऽ नेचुरली लोक चाहै छथिन ओतऽ, लेकिन ओहिमे सीमितता हमसब आब की लागल छै कि आई सी यू के 10 बेडके के बाद 20 बेड करै, एच डी यू के भी 10 बेडके 20 बेड करै, तऽ आक्रोश ओहि जगहपर आनै छै कि हमरा लग बेडके लाभ मिलल, ओहि टाइमपर ओ बेडके ओहिमे किसी जनरल बेडसँ स्टाफोके बेसी जरूरत छै। जनरल बेडपर अपने देखबै 10 बेडपर या 20 बेडके वार्ड छै तऽ ओहिमे 2 स्टाफ नर्स छथिन, तऽ आई सी यू के बेडमे प्रत्येक 2 बेडपर एगो चाही, ओतेक हमसब ओतेक एखन तक मैन पावर नहि छथिन। तऽ हमसब आई एहन इंटेंसिव केयर जे सघन उपचारके छै ओहिमे आरो बेडके एक्सपेंशनके जरूरत छै। आ जिम्मेदारी बढ़ते देखियौ, कोनो भी अस्पताल कहियो पूरे जनताके लागि पूर्ण नहि भऽ सकैए। कुछ चीज हमेशा रहतै जे एतऽ नहि होतै। एक मृत्यु रोगके अलग अस्पताल छै तऽ ओ सब चीज ओतै भऽ जेतै से ओकरोमे टाइम हेतै। कुछ चीज तऽ कुछ चीजके लागि हमेशा एहिसँ बेटर अस्पताल रहै छै। हमसब अयलाके बाद स्थिति देखबै अखने तऽ किडनीके लागि यूरोलॉजी सर्विस शुरू भेलै, अपने करैके लेल मृत्यु कार्डियोलॉजीके सर्विस शुरू केने छी, कैथ लैब शुरू भऽ चुकल छै, सुविधा आरो करैत जा रहल छै। एखन तऽ न्यूरो सर्जरी सेवा न्यूरो सर्जन ज्वाइन केलखिन तऽ न्यूरो सर्जरी सेवा भी ओकरा सुविध करऽ जा रहल छी। तऽ एहन बहुत सारा सेवा छै जे आरो जोड़ऽके जरूरत नहि छै। सम्पूर्ण सेवा भी एवेलेबल नहि छै, जतेक सेवा एवेलेबल छै लेकिन एहि सबके देखबै तऽ करीब लास्ट ईयरके डेटासँ हमसब देखली तऽ 20 से 25% से बेसी ओ पी डी के नंबर पेशेंट बढ़ल छै। आई सी यू तऽ हमेशा भरले रहै छै, तऽ की लोक जे ओतऽ पुगै छथिन तऽ आई सी यू हमरा नहि मिलत, तऽ एहिसँ आक्रोश अबै छै। ताहि लागि आब हम 10 से बेसी बेड हमसब करियो लेबै तैयो 21 आदमीके तऽ छूटतै, तऽ नहि टूटतै। तऽ एकरा बढ़ायल जा सकैए लेकिन ई पूर्ण रूप भऽ जेतै एके बेरमे से चीज। जेना एकटा बहुत हमरो ई चीजके एकटा इच्छुक छी बुझबाक, आ हमरा लागल हमरा बुझाइए जे बहुत ज्यादा मतलब कि जे पाठक क्षमता सबके एकटा इच्छुक बुझनाइ जरूरी छै। आ जेना कोनो एहन घटना घटै छै डॉक्टर साहब तऽ जेना पोस्टमार्टम होइ छै, हरेकके जेना डुबल होइ अथवा विष सेवन केने होइ अथवा एक्सीडेंट सबमे, लेकिन जाहि प्रकार जेना कोनो कहै छै आत्महत्याके जे अथी रहै छै हमरा सबके, तऽ ओ पोस्टमार्टमके रिपोर्ट जे छै से कतेक दिनमे आबि जाइ छै आ ओ जे छै से फेर आदमी तक नहि पबै छै, की छै एकर प्रावधान? दू आदमीके रेटियो देल जाइ छै, पुलिसके जाइ छै। तऽ तखन जे अबै छथिन ने पोस्टमार्टमके समय निश्चित छै, डे लाइटमे करऽके छै, ई मेडिकली प्रावधान छै। कहियो काल साँझमे आयल या रातिमे आयल तऽ नेक्स्ट डे होइ छै, तऽ जहिया होइ छै तऽ जतेक डॉक्टर कहियो 2 गो डॉक्टरके 3 गो डॉक्टरके टीम बनै छै, तऽ ओहिके बाद ओ सब जे देखै छथिन ओकरा डॉक्यूमेंट करै छथिन, डॉक्यूमेंट कऽ कऽ जनरली 2 से 3 दिनमे कई कार्य पठा दै छथिन। तऽ डायरेक्टली आदमी सबके ओतऽ चलि जाइ छै कि हमरा केला नहि मिलत, हुनका ई चीज दियैके प्रावधान होइ छै। प्रावधान होइ छै ओ चीज कैलाकि पुलिसके पोर्शन छै तऽ पुलिसके जे हुनका लियऽके छै तऽ ओ पुलिस ऑफिस डॉक्टर लिअ पड़तै, पहिल कागज लिअ पड़तै। आ जनरली देखबै तऽ 2 से 3 दिन कहियो 4 दिनमे बेसी नंबर रहल तऽ 3 4 दिन लागि गेल, नहि तऽ 2 से दिनमे आइ काल्हि छै तऽ काल्हि या परसों तकमे बनि जाइ छै रिपोर्ट। नेक्स्ट रिपोर्ट फाइनल भऽ कऽ आ ओतऽसँ फेर दोसर डॉक्टरके रिपोर्ट बनाना एखन ओतऽसँ प्लान दोसर आदमी दै छथिन जे प्रशासनिक से जाकऽ पहुँचा दै छथिन। तऽ 2 गोके मिसकन्सेप्शन छै, टाइमली कहै चलिए जाइ छै जनरली। आ कुछ चीज सब रहै छै जेनाकि कोनो जाँच कराके हम तऽ जाँच पठानि छै, तऽ जाँचके रिपोर्ट एतै तैयो थकाइ छै आओर विश्वासके कहै छै कोनो ऑर्गनके जाँच करऽके रहल तऽ ओहिमे समय लागि सकै छै। तऽ प्रिलिमिनरी रिपोर्ट तऽ आइ भेल छै तऽ अच्छा फिर प्रहरी सब फिर ओतऽ जे जिनकर आर सम्बन्धित व्यक्ति रहै छै हुनका तक ओ रिपोर्ट फिर जाइ छै। ओ चीज छै कि हुनका दै छथिन कि कई दिनसँ दै छथिन, कोन चीज देख कऽ जेना एकटा प्रस्तुति ग्रीन छलै अपनेके एहिसँ पहिने जे छै से अपनेके बहुत जे जनता समाजवादी पार्टी उपेंद्र जी के हाथसँ बहुत धूमधामके साथ जे छै से अपनेके हुनकर ओपनिंग भेल रहै, उद्घाटन भेलै, तऽ ओकर अखन तक सुचारूमे नहि अयबाक कारण 3 टा छै। यूएस एम्बेसीसँ ई चीज बैंक छलै हँ, ओहिके बाद हुनका सबके 3 हफ्ताके टाइम पीरियड छलै जे बिजलीके 3 हफ्ता हमसब खतम रहतै तातेक ला आओर सब देखैत रहौँ कि की चीज करऽके छै। तऽ ओ सब हैंड ओवर करऽसँ पहिले हुनका सबके कुछ चीज आबै लगलै, टाइल्सके चीज चेंज करऽके चीज भेलै, हुनकर सबके अपन प्लान अनुसार नहि छलै हँ तऽ ओ चेंज केलखिन किछु टाइममे। फेर ओकर हैंड ओवर भेलै तऽ हमसब एगो मीटिंग भी रखने छलियै हँ कि बीचमे अगर अपने याद करबै तऽ अस्पतालके आ ओ पछाड़ीके जे बिल्डिंग जतऽ बनै छै बीचसँ रोड जाइ छै, रोड जाइ छै ओतऽसँ रेगुलर वेहिकुलर मूवमेंट छै, गाड़ीके मूवमेंट छै। हमसब सी डी ओ साहबसँ, मेयर साहबसँ, एस पी साहब सबके साथ, उद्योग वाणिज्य संघके साथ सब मीटिंग रखलियै खाली कि अगर रोड सुचारू रहतै तऽ काल्हि कहियो भी घटना भऽ सकै छै। तऽ ओ सब रेडी भेल छथिन कि रोडके केना कऽ कमसँ कम व्हीकल मूवमेंटके कंट्रोल कयल जाय पीक टाइममे, ताकि काल्हि कोनो घटना नहि घटै। एक आदमीके सबके कुछ चीज आयल छै पर सम्पूर्ण चीज नहि छै। तऽ बजटके व्यवस्था कऽ कऽ आ तब फेरसँ चालू कर देबऽ। जेना ई बहुत टाइमसँ ई पहल भऽ रहल छै कि रास्ताके ही हॉस्पिटलमे मिला देल जाय आ ओहि तनी रास्ता दोसर साइडसँ से अपनेके आवाजावत होबाक चाही। तऽ एहिमे केना मतलब एतेक कए बेर तऽ मीटिंग अपने सब बैसल तऽ केना बुझा वार्ड अध्यक्ष सबके अथवा सरकारवला निकाय सबके केहन बुझा पहल? पॉजिटिव छथिन, लेकिन ई केना कऽ कऽ भऽ जाय किछु कि हमसब रास्ताके आदमीके आवत जावतके रोकैके प्रयासमे, हमसब गाड़ीके रोकैके काहेकि आब प्रसूति रहतै तऽ गर्भवती महिला जे थिन इच्छाके ओतऽ रहतै, आदमी सबके आवत जावत तऽ रहबे करतै। सबसँ बेसी एगो ई जे अबै छथिन ताहिमे से गर्भवती महिलाके भी पोषण रहै छै, तऽ वेहिकुलर मूवमेंट रहतै हमेशा, यातायात केना व्यवस्था रहतै तऽ कहियो भी एगो बड़का घटना घटि सकै। ओहि दिन फेर अपने सब पूछल जेतै कि काहे घटना। तऽ एहि सब देखै छी सबके पॉजिटिव वोट से एकरा रास्ताके बंद करऽके प्लान नहि छै, खाली गाड़ी नहि चलै, गाड़ी से आदमी से एक्सीडेंट नहि हेतै, गाड़ी से एक्सीडेंट एक्सीडेंट द्वारा नहि रहै। सबके पॉजिटिव छलखिन, मेयर साहब पॉजिटिव छलखिन, सी टी साहब सबके पॉजिटिव छलखिन। एहिसँ पहिले भी हमसब दुनू क्षेत्रके सभासद जी से भी बात केने छलियै हँ कि बात कयल जाय, तऽ पॉजिटिव छथिन, रिजल्ट तऽ। अखन जेना आब एतेक समय अपने बैसली, एतेक चीज सबमे छै, बहुत ज्यादा व्यथित छै, स्थिति बहुत ठीको भेलै, आब किछु करबाक अपन आब बहुत ज्यादा बाँकी छै, 5 सालके कार्यकाल छै अपनेके, तऽ एहिमे जे केना बुझा रहलै मतलब कि बहुत कतेक चुनौती, बहुत ज्यादा चुनौती बुझा रहलै कि बहुत कम बुझा रहलै, केना बुझा रहलै? जते अपने अटूट लऽ आयल छी तऽ ई 3टा चीजमे अपने परफेक्ट भऽ कऽ काम कऽ कऽ अपन कार्यकालमे चलि जेबै, केना बुझा रहलै? चुनौती तऽ कोनो काज नहि, बिना चुनौतीके तऽ काम नहि होइ छै। तऽ चुनौती तऽ डेफिनेटली छै, स्रोतके चुनौती छै। हमसब प्रदेशसँ प्रतिनिधि स्थान छियै तऽ अपने जनताके प्रत्यक्ष सरोकार खाली स्वास्थ्य सेवासँ रहै छै, हमरा सबके साथ ओहि काममे स्वास्थ्य शिक्षाके भी। हम अपनेके चैनलके थ्रू एगो आरो बात शेयर करऽ चाहब कि अखन अपनेके चिकित्सा शिक्षा एन बनल छै शिक्षाके रूपमे तऽ 2075 सालके, तऽ एहिसँ जते भी पब्लिक इंस्टीट्यूशन छै, सरकारी इंस्टीट्यूशन जते छै, ताहिमे सारा स्नातकोत्तर 100% स्कॉलरशिपके रहै छै, आ जते स्नातक छै ग्रेजुएशन लेवलके छै 75% स्कॉलरशिप छै। एकर शोध घटना चिकित्सा शिक्षा आबि सकै छै, लेकिन विडम्बना की छै कि ओसब केहन छै कि कम्प्लीट कि संघवाला चीज, संघके जते एहन यूनिवर्सिटी या कॉलेज छै तकर शोध हमरा शिक्षा शिक्षा आयोगसँ संघसँ हेतै, आ ई चीज प्रदेशसँ होइ छै, प्रदेशसँ उत्पत्ति छै तऽ आखिर प्रदेशसँ होइ छै, प्रदेशसँ उत्पत्ति भेल 2-3टा इंस्टीट्यूट मात्र छै। आ एतऽ प्रदेश उत्पत्ति भेल हमसब छी तऽ प्रदेशमे जाकऽ बात करै छियै तऽ एतऽसँ बात के हम आयल कि पढ़ै छै पूरे नेपालके लोक, पठायल जाइ छै विद्यार्थी, कॉमन एंट्रेंस एग्जाम होइ छै अपनेके छै तऽ कॉमन एंट्रेंस एग्जाम होइ छै, पूरे नेपालसँ लोक अबै छथिन। आ ई हमरा की तऽ हमर प्रदेशके मिलऽ चाही किछु 50% या एहन छात्रवृत्तिके जगह, तब एतऽके पैसा लगाने एहिमे भी चाही। तऽ अपनेके अखन बात है कि न संघसँ पैसा मिल रहल छै शिक्षाके लागि आ न प्रदेशसँ मिल रहल छै। तऽ ई सरियताके कहियो काल अखन अभ्यासमे नयापन जे छै तऽ कते चीजके दिक्कत भी क्वेश्चन सब चुनौती तऽ बहुत सारा चीज, तथापि हमसब की सोचते छी कि काम रोकि कऽ सब चीज पूरा करबै आ तब शुरू होतै, कहियो नहि होतै। जेना काममे करऽ गाड़ी बढ़बैत जाइ छी, कुछ ने कुछ निकास निकलि जेतै। ओना अखन बात भेलै तऽ शिक्षा शिक्षा बहुत पॉजिटिव भेलखिन, कहथिन ठीक है, अहाँ सबके हम केन्द्रीय अर्थ मंत्रालयमे लिख कऽ पठबै छी, ओतऽसँ कहि रहल छै सशक्त अनुदान सकै छै आ केना भऽ सकै छै, नहि तऽ प्रदेशेसँ दिअ पड़त। तऽ एहन टाइपके अपना तो भी स्रोत अपना सबके सीमित देखबै तऽ आब ई प्रदेश माथत सबसँ बड़का अस्पतालमे से छै। आब ई 100 बेडके संरचना बनल छलैए, ओहिके तनख्वाह तऽ अखन 300 350 बेड यूज भऽ रहल छै। एकरा चाही आब एगो विधिवत रूपसँ 500 बेडके या 700 बेडके नीति कार्यक्रमके क्षमतामे भी छै, तऽ ओहो चीज राखल गेल छै कि 500 बेडके संरचना बनायल जाय। ई जरूरत छै कि 500 बेडके संरचना साथ विशिष्ट चिकित्सा। जेना अब अपना कार्यक्रमके अन्तमे चलि आयल छी, हम एकटा चीज आओर सजेस्ट अपनेके जानऽ चाहब, जेना ई अखन राजनीतिक जेना उथल पुथल भऽ रहल छै, राजनीतिक उथल पुथल भेलासँ एहिमे की जे स्वास्थ्य क्षेत्रमे सेहो असर पाड़ि सकै कि? राजनीति तऽ सबके तऽ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तऽ इफेक्ट करबे करै छै, तथापि हमर सबके जे कार्यकाल रहै छै से फिक्स्ड कार्यकाल छै, लेकिन कोन व्यक्ति ओतऽ अबै छथिन हुनकर केहन रीजन छै, साथमे केना कऽ गाड़ी बढ़ऽके छै से फर्क छै। फर्स्टमे की अखन तऽ श्री अंकित जी आयल छथिन से पहिले छलखिन हँ, तकर बाद फेर कुछ कुछ दिन पे नया व्यक्तिसँ फेर अपन सारा चीज शेयर करऽ पड़ै छै, सारा जानकारी करऽ पड़ै छै। ओ पार्ट ऑफ लाइफ छै, करबै तऽ कतहु भी हमरे खाली हमरे इंस्टीट्यूटमे होइ छै से हरेक होइ छै। पूर्ण रूपसँ अगाडि बढ़ैत हुनकर सबके भी चीज छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। हम चाहै छी किछु अपने एहन कोनो एहन जरूरी बात छै अथवा अपने किछु जे पब्लिक तक अपने चाहि रहल छी राखी तऽ हम अपने कार्यक्रममे राखि सकै छी। धन्यवाद सर। प्रथम तऽ हम की कहऽ चाहब कि अस्पतालके हमसब क्रमशः सुधार हैत जेतै। एहिमे कोनो भी गुनासो रहै छै, किछु रहै छै, तऽ हमरा सबके ऑफिस ओतऽ डायरेक्टर साहब छथिन, डिप्टी डायरेक्टर साहब छथिन, सम्बन्धित लोकके जुड़ायल जाय, हमसब क्रमशः चीजके सुधारैत जेबै। साथमे हम की कहऽ चाहै छी कि एकरा ई अस्पतालके विशिष्टकृत रूपसँ हमसब केना कऽ डेवलप कऽ सकी, जाहिसँ तखन भी हम कहनी कि जकरा जरूरत है तकरा जाय नहि पड़े, कमसँ कम मान्यतामे जाय नहि पड़े, अतः से मान्यताके चीज अतै हमसब सब चीज कऽ सकी, अस्पतालके विशिष्टकृत बना सकी। प्रदेशके ई संहिता एहि लागि आयल छलै, संहिताके चीजके हमसब कार्यान्वयन करबै, एहिमे हम सबके प्रतिबद्धता छै। ऐसे बहुत बहुत धन्यवाद अपने के। अपन बहुत समय बाँकी छै, 5 साल के कार्यकालमे 2 महीना अखन मात्र बल्ल बल्ल 2 महीना 2.25 महीना मात्र बीतल छै। अपने जे छै से जतेक व्यक्ति सबसे होइके अपना कार्यकालमे नीक कऽ कऽ जाय से बधाई दैत ई कार्यक्रममे अपने आबि कऽ एतेक समय हमरा सबके देलहुँ, अतेक व्यस्तताके बावजूद भी एक लेल बहुत हृदयसँ धन्यवाद। एहि कार्यक्रमसँ सेहो हम विदा लेब। नमस्कार।